देखियौ बौआ आओरके चढ़बऽ पड़ल है। ए मुँह पड़ा देबै। देखियौ एहिमे अहाँके, एहिमे अहाँके बच्चे आओरके घुसब, बच्चेवला काम है। एहि लऽ कऽ बौआ आओरके कहलियै साफ कऽ दही। दिवाली के साफ सफाई चलैया। हाँ राखि दह, जे सब फेंके वाला फेंक दह। हाँ ई कथी है? ओप्पो मोबाइल लेने रहै छै। अच्छा कवर है, ताले वन प्लस आबि गेलै एगो। देखियौ अन्दरमे, देखियौ कते कचरा सब निकलै छै। देख रहल छियै, साफ सफाइ करै छी अभी हम आओर भतीजा मिलके। बच्चाके बौआ बहुते गर्दा होइ हो बच्चाके बौआ। तब चल, वीडियो देखैके लेल ब्लॉगमे अहाँ सब नया है चैनल पे तऽ पहिले सब्सक्राइब कर लेब, फेसबुक इंस्टाग्राम फॉलो कर लेब। देखियौ केला बजबै छी। साफ करना ओना अन्दरमे साफ भऽ गेल। बच्चाके बौआ है। ताले हम ई सब राखि अबै छी रूममे, ताले बुक करै रूममे राखि अबै छी। देखियौ रूमके साफ करै छियै। घर साफ भऽ गेल, काल्हि कल ही कर दिए है मम्मी। ये रूम भी साफ हो गया है, इस रूम में रख देते हैं। घर बुक कर रख लेते हैं। तब इधर तो अहाँके कल ही साफ हो गया है, मम्मी साफ कर दिए। देखते हैं। तऽ अन्दरमे चमका देलहुँ बौआ। हो छोटका बढ़नी लेबै? अच्छा रुक जा, रुक जा, चल लबै छै छोटका बढ़नी। चल लबै छियै, लबै छियै। मिल गेलो, मिल गेलो, लिअ। बड़का ले ने तो सेवन, बड़का ले ने तू, अगरा छोटका। देखियौ बौआ आओरके चढ़बऽ पड़ल है। ए मुँह पड़ा देबै। देखियौ एहिमे अहाँके वाला काम है। एहि लऽ कऽ बौआ आओरके कहलियै साफ कऽ दही। तार नहि टूटे रे बच्चाके, तार नहि टूटू। झोरो रूममे धबऽ दे हमरा। कथी छलै रो? फुटि गेलै। अच्छा वीडियो बनबै छियै ने, अथीवला कचरा उचरा लग जाता है, इसलिए इस रूम में रख देते हैं। झोरा छलै रे बौआ, बहुते कचरा है, बहुत कचरा है रो। देखिए अंदर में ले तो देखा दी, अंदर में कते कचरा साफ भेलो। देखियौ अंदर के बौआ साफ भेलै। हँ, साफ भऽ गेलै। वाह वाह, बौआ वीडियो बनबै छै। रस रस गिरो, रस रस। चमका देली। धीरे धीरे भैया गिरबियै, बुझलही? पहिले पूरा रूम भरि गेलो। ताले ताले हम ये सब रखाते हैं अलमारी उस रूम में, जो सब रखने वाला है सबसे उस रूम में सामान सब रख रखते हैं। यहाँ पर रख देते हैं, वहाँ रूम साफ हो जाएगा तो रख देंगे इस रूम में फिर। अंदर में साफ भऽ गेलो, बढ़िया जगह चमके है ना। चमके एकदम, कैमरामैन फोकस जका। हाँ। झाड़ू लगने करल जाए बुआ रे। चल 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 चल, भऽ गेल भऽ गेल भऽ गेल, छोड़ दे रे, ओकरा नहि झाड़ी रे, भगवान है ना। भगवान है। चल चल चल। अथी नहि। ऊपर ऊपर में चमका ले। तो देखियौ चमकि गेल ऊपर में। मम्मी भी आबि गेलै। मम्मी देखै छियै साफ सफाइ घर करै लए, बाड़ी सबके साफ कऽ देलकै। ओ गन्ध है। केना देखियौ, नहि है गन्ध हल्का। कतऽ गेली रो? नहि होइ छै। साफ सफाइ रूम लगभग भऽ गेल। ई कथी? एना तऽ काल्हिए मम्मी केने रहै। कथी? ई कथी भेलै? आ जराके कोनो सामान लेने हेबै ने, जरा ले अथीमे। पकड़ाइ दियै। हूँ? नहि नहि, घूर टूर कऽ ले है सब कचरा उचरा। एना तऽ काल्हिए भऽ गेलो, ओहो रूम भऽ गेल छै। आ बरन्दा, बरन्दाके रहऽ दी, काल्हि कऽ लेबै। देखियौ उधरो भऽ गेल है, अब रह गया बरन्दामे, बरन्दामे रहि गेल छै। कल बरन्दाके हो गया, काल्हि बरन्दाके हेतै। करियौ। कनि अपनो बना लिहे। हूँ। कनि कनि कमे ओहि बना। आब जे छुटलै तऽ ओ तऽ तभिए ने हेतै। तऽ बौआ, काल्हि बरन्दा पर। आँय? काल्हि बरन्दा पर। नहि। काल्हि बरन्दाके करैके है, सब सफाइ भइए गेलै, ठीक? हाँ। अब दरवाजा आरके साफ सफाइ कऽ दैके, तब भऽ गेलै दिवाली, ठीक? तब दिवाली मनबैके है। दिवालीमे हुक्का लोली और हुक्का लोली, फटक्का। हुक्का लोली आ छुरछुरी नहि? छुरछुरी नहि, फूल। देखियौ इधर। फुलझाड़ी। एम्हर देखै छियै, मम्मी काल्हिए साफ केलकै। हमरा सुबहमे एते भेल, मगर काल्हि कुछ कुछ केने रहै नहि यौ। डिब्बा और बोतल सब सफाई होइ छै गाँव घरमे। देखते हैं, अभी सुबह टाइम का स्टडी कर रहे थे। मच्छर जाली के अंदर में पता चल गया होगा आप लोग का, मच्छर जाली। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग। अभी स्टडी कर रहे थे, अभी जस्ट सो कर उठे हैं। अभी टाइम हो गया है, 7:30 हुआ है। पूरा वीडियो देखे में पता चल गया होगा, दिवाली का साफ सफाई वाला वीडियो डाले हैं इस ब्लॉग में और सोचे आज का सुबह का वीडियो भी दिखा देते हैं। कल वाला वीडियो तो पूरा वीडियो देखने में पता चल गया होगा। अभी चलते हैं, बरंडा रह गया था साफ करने का, वो वीडियो दिखाएंगे और चलते दिखाते हैं मम्मी क्या कर रहा है। और चैनल पर नया है तो आप लोग सब्सक्राइब कर लीजिएगा। पूरा वीडियो देखिए ब्लॉग, ये साफ सफाई का दिवाली का, ये कल ही किए थे। चलते हैं, निकलते हैं, मच्छर जाली खोलते हैं। फिर सवेरे उठे थे हम 5 बजे, स्टडी कर रहे थे। चलते हैं, दिखाते हैं आप लोग। जाली खोल दिए हैं। इधर रूम, आज बरंडा साफ होगा। आई बरंडा साफ है, बरंडे रही गेल है। मम्मी देखियो की सब काम केलकै सुबह में। देखियो इधर चिकना देलकै मम्मी। इधर अंदर में खाना भी बना रहे। चलू देखबै छी, चूल्ही पर मम्मी खाना बनबै छै। मम्मी बना रहले नाश्ता, रोटी। एना देखियौ मौसम ने साइड में अहाँके मम्मी मिट्टी के चूल्हा रखने छै। मन भेल एम्हर बनौलक, फेर अहाँके किचन में जाके बनौलक। एना देखियौ नजारा। अब देख सकते हैं, छत पर आ गया अभी। कल जो ये गुडेला खींचे थे, अभी दिए हैं धूप में। अभी ब्रश उरश भी कर रहे हैं। ब्रश करके चलते हैं, नाश्ता उस्ता करते हैं, उसके बाद जो सफाई होगा दिखाएंगे। देखिए आज का मौसम। तब दोस्तों नाश्ता उस्ता करते हैं, उसके बाद साफ सफाई करेंगे। ये आनंद को आबि गेल। चलिए से साफ कऽ लै छी, नहि हौ बौआ? हाँ। टाइम बहुत भऽ गेल। चलिए साफ कर लै छियै। ब्लॉग भी बहुत 3 लंबा भऽ बज गेल। गेल है। चलो कुछ कुछ साफ कर लै छियै की। अभी ई झाड़बै, ई और साफ करबै। तब दोस्तों साफ कर रहे हैं। इधर देखिए कितना पंखा में लगा हुआ है। कपड़ा और घटवा दे ना। अरे बुआ। हाँ, हटा दियौ। कपड़ा सब हटा दै छियै। हाँ, कपड़ा और पर झोल मकड़ा और पकड़ पड़ि गेल। हाँ, ई रूम में तऽ साफ भऽ गेल छै, इएह रूम में राखि दै छियै। खा दियौ, साफ भऽ गेलै यौ, भऽ गेलै। आब कनि मनि रहलै। कतऽ गेल छलियै? घाट लग। देखियौ शाम भऽ गेलै। अभी कपड़ा दूगो जाजिम खिचली, तब अहाँके शाम भऽ गेल आओर रूम झाड़िके यानी कि बरंडा ऊपरमे आयल छली। देखै छियै पोछा मम्मी देने छल, तऽ वहीके खींच देलियै आ दूगो जाजिम छल। तऽ चलू, यानी कि ब्लॉग बहुत लम्बा भऽ जाइ है। अहाँ सब नया हेबै हमरा चैनल पर तऽ सब्सक्राइब कऽ लेब आ फेसबुक पेज पर तऽ फॉलो कऽ लेब। देखियौ शाम टाइमके नजारा गाँव घरके। देखै छियै छोड़ा सब जोड़ि देलकै 2-3 दिन पहिले दीवार।